एकटा काज करऽ बैसै छियै तऽ दोसर काज याद पड़ि जाइ छै। की करियै आब? कपड़ा धोबै तहने ने कोनो काज करबै। ई करू, ओ करू, सब किछु असगर असगर करऽके पड़ैए। आइ कनिया। की बात? खाना बना के कतऽ राखि देने छल? खाना बना के? हाँ। खाना एखन बनेलियै कहाँ? खाना नहि बनेलियै? भानस भेबे नहि कयलैए। बैसल छी, कोनो काज करै छी? कनि एकटा बात हमरा तू कहऽ तऽ। की? आन दिन तऽ जे होइ छल उसैन कऽ राखि दै छल आँय। 4 बेर कहै छलियै, 5 बेर कहै छलियै तऽ मुँह उठा कऽ बजै छलाह आ कि बना देलियै तऽ जाकऽ लऽ कऽ हुरि नहि होइ छनि, बर्दाश्त कऽ लै छलियै। आँय, आ तू खाना जे नहि बनेबह टाइमसँ तऽ ई बूढ़ शरीर कते दिन चलतै से कहऽ तऽ, कते दिन चलतै? की बूढ़ विचार शरीर छौ? नहि चलै छनि। कनिया, तोरा के हम देख, हम पुतोहु तोरा नहि बुझै छियै, हम बेटी बुझै छियै। तो यदि हमर ख्याल नहि रखबह तऽ हम ख्याल रखऽके लेल दोसराके बजेबै अङ्गनामे? बियाह करथिन? बियाह करैके मन छै? बुढ़ारीमे बियाह करैके मन छै से बाजत ने। हे, माय बाप संस्कार नहि आँय? देने छ। हे, संस्कार एहिना के नाम बजै नहि लिअ। एहिना बजै छ। संस्कार के हम नाम तोरा नहि। संगे प्रेम से बजै छियै प्रेम आ से। तू जे छै से मुँह टेढ़ कऽ के बजै छ। जेना हम तेल आँय? लगा के टांग में आ सुतल रहिए तेना हमरा फरमाइशी करैए। खाना नहि समय पर भेटै छै, पेट में कचबी नहि कऽ दै छियै ककरो हम? आँय, अखन कपड़ा धोइ छी आब हम। बाड़ी में कहै छी जे बैगन रोपने छी, ताहिमे पानि तऽ पटाले नहि पार लगै छै हिनका। 10 गो बैगन के पेड़ में देहमे घुनाठी लागल छै, लेकिन खायके बेर तऽ घुनाठी ककरो नहि लगै छै। दुनियामे ककरो नहि देखलियै या कि खायके बेर आ हगैके बेर कोनो दुख होई। बाकी सब कनिया, काज हमरा लऽ कऽ दुख एकटा हुअ बात लगै छै। कहऽ, हमर धोती कहियो साफ केने हेबह? ककरो नौकर गंजी साफ केने हेबह? हमरा बिछौन पर का चादर कहियो साफ केने हेबह? हैं? ककरो नौकर ओहि समय में हम आन भऽ जाइ छियह। अपना से हमरा फुर्सत आइ नहि। उतारै छ साड़ी, तकरो साबुन लगा लगा के लगा लगा के दिन कटैत रहै होब ने तऽ की हमर की काम मोन तऽ मे नहि छौ? कर। हमरा मनमे की रहत? जेना दै छियनि, जेना घर चलबै छियै, तेना मे गुंजाइश करत आ न दिक्कत होइ छनि तऽ चलि जायत बेटी ओतऽ आ नहि तऽ जहन मारू खा के मरि जायत। जे मन होइ। सिनेमा देखै गेल छलियै हम कि हाट घूमऽ गेल छलियै कि घरके काजे करै छी हम? ई सबसँ निपटब तब ने हम ई तू सब निपटाएब सब तब ने हम दिन जाके। घर के नुआ लऽ लऽ कऽ बैस जेबह खाना बनबऽ के समय मे आ कहबह कि हमरा एहिसँ फुर्सत हैत तखन ने। और आदमी के घर वाली नहीं छै हैं, और के पुतोह नहीं छै? तऽ औरे के पुतोह लग जात ना, तेल सुरूर देतनि, खाय ल देतनि। आ तोरा कथी हम तेल लगेबा? आँय? तोरा तेल हिनका तेल लगेबा? लगाबला कहलियै ना? हिनका आँय? तेल लगाबला कहलियै ना हम? आँय? अलग छै, खा पड़ि भागा ना तऽ हम पुतोह छा कि कथी छा? ना कहै छै, ससुर छा की कहै छै? 7 घंटी राक्षस। सोनो के तोरा सन आ पुतोह तोरा भगवान जकाँ नहि। ससुर ककरो नहि देबै, जे तोरा जकाँ ससुर ककरो नहि देबै। बैस के ई हमर साउस छ, ई हमर दियादनी छ, तऽ हमरा से झगड़ा करऽ एला ना। ए, ओ तऽ नीक छला जे घर में साउस नहीं छ, दियादनी नहीं छ। न तऽ हमरा तोप लके नहीं तऽ उड़ा। पटैक पटैक के मारि दर तोरा। हमरा? हाँ। हमरा? तऽ हमरा देखा जाइ छै हमरा तऽ? हमरा देखा जाइ छै ना। तऽ? आँय? आँय? इज्जतो कर जन छै, इज्जत उतारू जनै छी, बुझले? ओ तऽ भाग छ जे घर में नहीं कोई छ जे गुजारा भऽ रहल छ। ना, ना तऽ आ लोग तऽ ओहन हमरा घर में बियाह नहीं भेल जाहिमे उड़ैड़ के आयल छियै ना, तऽ लोग हमरा चढ़ि चढ़ि के भगा देत। उधेड़ कऽ गेल रहिता तऽ आँय? बढ़िया छल हा। फेर कह डोली दै छियै। चढ़ा कऽ अनने छियै बेटा के बियाह, मुँह सम्हार तोरा के से बाज। करबा कऽ अनने छियै। सब काज कऽ लै छियै, भानस करबै जखन जकरा भूख लगतै से हुड़तै, नहीं भूख लगतै नहीं हुड़तै। अच्छा, यानी तोरा नंगटे मन हेता तऽ नंगटे नचबा? की चाहै छ? की चाहै छ? है, कथी चाहै? की चाहै? कथी चाहै छियै? नंगटे है? नंगटे बजले है तखन से। तऽ तोरा जे मन हेता से करबा। आ ते दिन हमर ससुर सबके सएह छ। भूख से आ हमरा ससुर हालत सबके सएह- खराब है। ससुर सबके सएह जे जे कहतै इशारा पर नचियन हम, इशारा पर। हाँ, तऽ सएह तोरा नहि किछु कहै छ ने? की कहतै? सएह तोरा नहि सएह किछु हमर कहै छ? गलती देखबे नहि करै छै। ओ देखै छै कि घर से लेके बहरा तक, दूरा तक उएह करै छै, तऽ हम धीरे धीरे करियै चाहे हम तेजी में करियै, ओ। हम ही करै छी। सब बुझै पेटमे छियै। किछु भी हुअ लगै छै बुढ़बा। जब सएह के जन्मेला बाप के तू अते करै छै तऽ सएह के कते करैत हेबह? आ नहिये करै छै हैं? तऽ हमर सएह हमरा लग चरनी अलगबै तोरा छै। सन जनानी के की होइ छै बुझलह? हँ, की की? 4 लात भोर में बाप रे बाप। जलखै आ 4 लात साँझ में। हाँ। हाँ। आ ये हमरा सब ओतऽ हिनका जकाँ जकर ससुर भेटल बाबू, तकरा 4 चमेटा भोर में आ 4 चमेटा दिन में। एना हुअ के चाही। खोराकी 3 टाइम, सुबह शाम दोपहर। नहि कहै छी। नीक नहि हेता। तू हमरा पर हाथ उठेलक ना लोक कहै छै ना कि जहन कर्म करब ऊपर में फल भेट नहि एहिठाम भेटै छै इनहु कर्मे करै छथिन एहिठाम। एतऽ घरे ठुसलन से हैं? ठुसलन बाजार हाट में मुरही आ बड़ी ठुस लेलन आ ओतऽ से गचुर कबै चलि एलन एतऽ तऽ धुआ वाला बैसले छी आ तब घरो में खाय खाय हे कहिया कहलियै हमर हमर धोती साफ कऽ बाप रे देला बाप। कहिया कहलियै हम हैं आ तोरे से धोती साफ करा कऽ अपना पाप लिखायब वाह हैं? वाह नहि कऽ दै छी पाप किछो, लिखायब नहि कऽ दै हम छी तोरे जकाँ हे दूरा पर चलि जो। तोरे माय बाप जकाँ भरनस्त आदमी ए हम बाप छी। महतारी पर गेले तऽ हैं? मुँह हाथ कुप्पा कऽ देबो चिन्हबो नहि करतौ कोनो की घंटी छै की कोन छै तो बुझले ससुर जो। छै ससुर जकाँ रह पतित भऽ गेल लेकिन हाँ पाती पतित जबाने छा। वएह छै जबाने वएह छै पहिले लोग हाथ फ्री करै छलियै बाल बच्चा गलती करै छलै तऽ ओकरा मार के पीट के आब समझही कि ससुरे के थोपिया के हाथ फ्रेश करै छै लोग हाथ के झुनझुना हाथ हटबै छी हमरा बड़का अथी भेल जे अपना बेटा के गला में तोरा बांधि देलियै जे तू हमरा ई जा। बेटा के बियाह होइत रहौ कि हाँ। होइत रहौ से तऽ बेटे बुझतो कि तोहे की भेलै की भेलै केला मुँह लगा की भेल है घर के काज सब हम करै छी तऽ हमरा धीरे धीरे उसरी हम धीरे धीरे करै छी कोनो तेजीमे करै छी सब काज कैली आ भनसा खाली नहि कैली कली कपड़ा धो के पसार दै छी तकर बाद भानस करब ई आयल हमरा दस की बजे करियै में नचते नचै छै नचते डेली नचै छै। नुआ साफ करतै हाँ एक दिन के कपड़ा दोसर दिन नहि हेतै साफ जे साफो सुना। रहतै तकरो तऽ आ की भऽ मंगले गेलै? आ मंगले एलियै खाइ लए हँ तऽ हमरा जे गारि पढ़लक हँ हमरा जे गारि पढ़लक हँ आ दू चारि थापड़ घीच देलक ना हमरा। तू कहबही कि पुतोह सुना ना नचते तऽ नचै छै जला नचते नहि। घरे के ना काम काज करे काम काज करते तभिए ना खाना बनेते आँय अच्छा से बात छै हाँ यानी तू ओकरे पक्ष में छै पक्ष में नहीं अब बता दिला जन तो आप पक्षे में रहे पड़ते ना कहने रहिए क्या ते गड्डी के गड्डी नहीं गिना दहेज के लोभ में तो करा दिला यहाँ से अब भोगते पड़े हमरा भोगता हूँ आँय हमरा मन छल कि ककरो और से करब जे मन पसंद हो तकरा से करब आ मन जकरा तकरा से तो भोगता ठीक करे हे ठीक करे हे बुझला नहीं तो तोरा टेटियता ना भूख से तब पता चलता हमरा जे बीत रहल से तो हम बुझिए रहल छी अरे आ तोरो अथी नहीं हो कथी कथी? पहिले खाना बना देती तऽ कपड़ा धोते आय आ ई कपड़ा कपड़ा के धो देतियै तोर बाप बाद में कपड़ा धोते बाद में कपड़ा धोइ छी जब हमरे करे के है तऽ हम बाद में करू चाहे पहले करू तऽ खाना जे अब सुहाग हमरो भूख लग गेल हँ कहाँ से खेबै खाना आय होटल में चल न खा ले होटल होटल में में। बाद में ई हाँ, हाँ। छानतै बघारतै या खेतै जो गलती तऽ हमरे भेलो लोक गलती भेल नहि ने कऽ चुकल छ लेकिन गलती पाइ के लोभ में ठीके लोग कहै छै कि दहेज पर जब ने तऽ सौदा नीक नहि भेटत आइ देख लेलियै बुझल ना आइ पता चलि गेल ना हमरा की दशा होतै तऽ हमही बुझै छी गई छोड़ कपड़ा उपड़ा छोड़ खाना खाना बना कपड़ा खाना बना पहिले खंगार के धरबै तकरा बाद की खंघरे एकरे कहब। खाना बना दी ना ए जाउ दुआ पर जाउ हम कपड़ा खंगार दै छी तकरा बाद किछो देख नौटंकी आबे नहीं ड्रामा होइत रहल। की करती कर जे करऽ के छह से की करबा जा